नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। बीपीएससी और यूपीएससी अर्थात बिहार लोक सेवा आयोग और संघ लोक सेवा आयोग के तैयारी कऽ रहल, खास कऽ मैथिली भाषासँ जे तैयारी कऽ रहल छात्र छात्रा लोकनि छथि, हुनका लोकनिक लेल हमरा सब एकटा विशेष कार्यक्रम लऽ कऽ अबैत छी, जाहिमे मैथिली भाषाक जे सिलेबस छै, अर्थात एहि दुनू प्रतियोगी परीक्षाक जे सिलेबस छै, तकरा पाठ्यक्रम के आधारित ई कार्यक्रम हमरा सभक और ओहि कार्यक्रम में एक बेर फेर से अपने लोकनिक स्वागत अछि। आइ हमरा सब गोविंद दास कृष्ण भजनावली में से पद्य संख्या 40 आइ हमरा सब प्रोफेसर डॉक्टर नारायण झा के मादे हुनका मार्फदे अपने सब पढ़ब। पद्य संख्या 40 में राधाक जे कृष्णक प्रति उत्कर्ष छनि, अर्थात स्नेह छनि, प्रेम छनि, समर्पण छनि, एहि समर्पण के, एहि प्रेम के, एहि भक्ति के राधाक जे सखी सब छथिन से कृष्ण के सोझा प्रकट करैत छथिन। आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे नारायण बाबू के जाहि तरहक ओजपूर्ण शैली छनि, शब्द के जाहि तरह विन्यास करैत छथि, अपने लोकनि मंत्रमुग्ध भऽ कऽ जे छै से हुनकर कथाके, हुनकर पद्यके अपने सब सुनैत छी और लाभान्वित होइत छी। तऽ चली हमरा सब गोविन्द दास कृष्ण भजनावलीक पद संख्या 40 देखैत छी। प्रस्तुत पद संख्या 40 जाहि पद्यक माध्यमसँ कवि गोविन्द दास राधा के जे प्रेम उत्कर्ष अछि कृष्णक प्रति आ ओहि प्रेम उत्कर्ष के राधा के सखी जे कृष्ण से कहै छथिन, बात बुझलिए? राधा के हृदय में कृष्णक प्रति जे प्रेमक उत्कर्ष अछि, जे प्रेमक समर्पण अछि, जे प्रेमक भक्ति अछि, ओहि भावके राधाके सखी कृष्ण लग प्रस्तुत कऽ रहल छथिन। इएह एकर सन्दर्भ हेतै। जखन व्याख्या आयत तऽ चारिटा फॉर्मेट होइ छै: परिचय, सन्दर्भ, भावार्थ आ लास्टमे निष्कर्ष, कंक्लूजन। कंक्लूजनमे ई देबै जे पद्यक भाषा केहन यऽ, सरल अछि कि सहज अछि कि बोधगम अछि कि की अछि, आ कि अर्थ गम्भीर अछि आदि आदि। अर्थके बहुत गम्भीरता रहै छै हिनकामे। एहिमे कोन अलङ्कार छै, कोन रस छै, की भाव छै, ई सब लिखऽ पड़ै छै निष्कर्षमे। आ भावार्थ, शब्दार्थ नहि, भावार्थ कहबाके भाव की छै। एकर जे सन्दर्भ भेलै, एकर सन्दर्भ भेलै जे राधाके हृदयमे, इएह बात लिखबै, राधाके हृदयमे कृष्णक प्रति जे उत्कर्ष प्रेम अछि, जे व्यापक प्रेम अछि, जे प्रांजल प्रेम अछि, जे भक्तिके प्रेम अछि, ओहि प्रेमक व्याख्या, ओहि प्रेमक प्रारूपके राधाके सखी कृष्ण लग प्रस्तुत कऽ रहल छथिन। कहै छथिन सखी कृष्णसँ कहै छथिन, कंटक गार कुसुम सम, कंटक गार कुसुम सम पत पद तल पद तल मंजीर चीरहि झाँप। हे कृष्ण, अहाँके प्रति राधाके हृदयमे केहन व्यापक प्रेम छै, कने सुनि लिअ हमरा मुँहे। कंटक, कंटक मने काँट, काँट गाड़िके कुसुम सम, कुसुम मने फूल, सम मने समान, हुनकर जे पैर छनि जे फूलक समान, पत पद तल, पत पद तल मने तलबा, तरबा, जे तरबा फूलक समान छनि, ओहि तरबाके कतय रोपै छथि तऽ अपना घरमे काँट गाड़िके। आगाँ सुनियौ, मंजीर चिरहि झाँप, मंजीर मने होइ छै पायल आ चीर मने वस्त्र, आ पैरमे जे पायल छनि तकरा ओ कपाससँ नुआसँ बान्हि दै छथिन जे एकर झुनुर झुनुर झनक झनक आवाज ध्वनित नहि होइ। मंजीर चिरहि झाँप। आर सुनियौ आगाँ लाइन, पराकाष्ठाके ई पद छै, एहन समर्पण भक्ति नहि देखबै। गागरि बारि ढारि कर पिच्छर, एतबे नहि, गागरि बारी, बारी मने जल, गागर मने घड़ा, घैलक घैल पानि आनि कऽ घरमे उझलै छथिन आ घरके उझलि कऽ पिच्छड़ बना दै छथिन। ढारी कर पिच्छड़ करै छथिन, पिच्छड़ घरके पिच्छड़ बनबै छथिन आ ओहि पर के काँट गाड़ि दै छथिन जे अन्हरिया रातिमे निकलब, रास्ता केहन हेतै, हम जे अभिसरण करब कृष्णसँ मिलबाक लेल तऽ अन्हारके राति हेतै, वर्षा बुनीके राति हेतै, पिच्छड़ बाट हेतै, ओहि पिच्छड़ बाट पर चलबाके हमरामे अभ्यास रहै, काँट पर पैर रोपिके चलबाके हमरा अभ्यास रहै। अन्दाज करियौ, एहि बातके बुझियौ जे प्रेममे आब एहिसँ पैघ की भक्ति हेतै, तकर एक तरहसँ पूर्वाभ्यास छी जकरा रिहर्सल कहै छी नाटकमे। गागर बार ढार कर पिच्छड़ तह चल अङ्गुली चाँप, आ ओहिपर अङ्गुलीके चापि चापि के, ई नहि जे ऊपरमे काँट गेलै कि चेचिया उठल कि ओहिपर आर गाड़ि गाड़ि के ओ आ पैरके रोपै छथिन। तैँ कहल जाइ छै जे गोविन्द दासके प्रेममे एकटा एहन भक्ति अछि जे भक्तिके व्याख्या जब परवर्ती आलोचक समालोचक विवेचनकर्ता जो करथि, शिक्षक वर्ग करथि, तऽ एक से एक भाव एहिमे अहाँके भेटत। माधव तू अभिसार लागी, हे माधव, हे कृष्ण, अहाँसँ अभिसारके लेल, अहाँसँ अभिसरणके लेल, अहाँ लग जो गमन कऽ के औती ताहि लेल ई सब काज करै छथि। की काज करै छथि तऽ कंटक गार कुसुम सम, काँट गाड़ि के कुसुम मने फूल के समान अपन तरबा के रोपै छथिन आ मंजरी चिड़ै झाँप आ पैरमे जे पायल छनि, घुंघरू छनि, तकरा कुनुआसँ बान्हि दै छथिन जे एहिसँ स्वर नहि ध्वनित होय, ध्वनि नहि। आगाँ सुनियौ, गागर बार ढार कर पिच्छड़, आ घैल के घैल घरमे पानि उझलै छथिन, घरके पिच्छड़ बनबै छथिन, काँट रोपै छथिन आ ओहिपर अपन जे फूलके समान जे कोमल तरबा छनि तकरा रोपि रोपि कऽ चलै छथिन। अङ्गुरी चाप, आङ्गुरके चापि चापि कऽ, माधव तू अभिसार लागी, हे माधव, हे कन्हैया, अहाँसँ अभिसरण करथिन, अहाँ लग एथिन, गमन करथिन मिलनके लेल, ई सब ओ पूर्वाभ्यास कऽ रहल छथिन। आगाँ सुनियौ, दुर्तर पंथ गमन धनि साधे, दुर्तर मने भेलै कठिन, दुर्तर मने कठिन, कठिन जे पथ हुनका सोझाँ एतनि अभिसरणके क्रममे, गमनके क्रममे, निमित्त छियै गमनके की तऽ कन्हैयासँ मिलन। तऽ दूरतर पंथ गमन धनि साध है, ओहि दूरतर पथके, कठिन पथके गमन केना करथिन, धनि साध है, ताहि लए धनि साधय मने साधना कऽ रहल छथिन, तपस्या कऽ रहल छथिन। मन्दिर जामनी जाग, ओ मन्दिरमे अपन घरक जे हुनकर मन्दिर छै ओहिमे जामनी मने होइ छै राति भरिके जागि जागिके ई पूर्वाभ्यास करै छथिन। कर जुग नयन मुंदी चलू, कर, कर मने हाथ, जुग मने जोड़ा, दुनू हाथके दुनू आँखि पर दऽ के कर जुग नयन मुंदी, आ नयनके मुंद के, नयनके मुंद के चलू भामनी, चलै छथिन भामनी, भामनी मने स्त्री, नायिका राधा। तिमिर पयानक आस, तिमिर मने भेलै अन्हार, अन्हारमे जे पयान करथिन, प्रस्थान करथिन, गमन करथिन, तऽ ओहिमे हम सफल भऽ जाइ गमनमे, ताहि लए की करै छथिन, दुनू आँखि पर दुनू हाथ दऽ के आँखिके मुनि लै छथिन आ तहन चलबाके सूरदास जकाँ अभ्यास करै छथिन। कर कंकन, कर कंकन, कर मने भेलै हाथ, कंकन मने सोना, कर कंकन फन करी सुख बंधन, फन, फन मने साँप भेलै, करी मने साँपके जे सफेरा जे होइ छै, जे साँपके मंत्र बुझै छथिन, जकरा आगूमे साँप मने नतमस्तक होइत अछि, कहै छथिन जे अपन कर मने हाथके जे सोना छै, गहना छै, ओहि सपेराके दऽ के जे जकरा लग कि साँपके वश करबाके मंत्र छै, सुख बंधन, सुख बंधन मने भेलै मंत्र, साँपके मंत्र सीखै सीखै जाइ छथिन भुजंग गुरु पासे। ओ जे भुजंग छथिन ओ जे भुजंग छथिन गुरु पासे, भुजंग मने साँपके जे गुरु छथिन तिनका लग जाके कर कंकन अपन हाथके जे गहना छै फन करी, मने एहिठाम शब्दके पुनः हम दोहरा रहल छी जे अपन हाथके गहना ओ दै छथिन आ तखन ओ सुखबंधन सीखै छथिन। किनकासँ? तऽ भुजंग गुरु पासे, साँपके जे गुरु छथि तिनका पास जाकऽ, लग जाकऽ गुरुजन वचन बधिर सम्मान। आ गुरुजन जे केओ किछु कहै छथिन तकरा नहि सुनब, बहाना करब। बधिर मने भेलै बहिर, जेना बहिर कहैए, बहिरके कहबै जे मोबाइल नेने आबू तऽ बहिर उम्हरसँ कहत जे की कहलियै, भात नेने आयब। एहि तरहके पूर्वाभ्यास सेहो करै छथिन बहिर, ताकि गुरुजन सब जे जखन निकलब कृष्णसँ मिलन करबाके लेल आ मिलनक पथ पर पैर रोपब तऽ पाछाँसँ जे केओ गुरु कहि देता यै राधा कतय जाइ छी, तऽ हम नहि सुनलियै के की कहलनि। तऽ बहिरके अभ्यास सेहो करै छथिन। गुरुजन वचन बधिर सम्मान, गुरुजनके वचनके बधिर मने बहिर जकाँ बुझब, तकर पूर्वाभ्यास करब। आन सुनैत कह आन, आन सुनैत कह आन, जे बात पहिनेसँ कहैत रही, आन सुनैत कह आन, सुनै छथिन किछु आर, कहै छथिन किछु आर। कहलखिन जे मने पढ़ै लए जाइ छी, पुछलखिन जे पढ़ै लए जाइ छथिन, तऽ जवाब दिअ हँ या नहि। तऽ की कहलियै, सिनेमा देखै लए हम जाइ छियै। कहबाक अभिप्राय जे सुनियो के अकान बनब, मने शब्द सुनलहुँ मुदा भाव ई प्रदर्शित केलहुँ जे हम अहाँके गप नहि सुनि रहल छी। तऽ गुरुजन वचन बधिर सम्मान, आन सुनैत कह आन, कहै छथिन किछु आर आ सुनै छथिन किछु आर, या सुनै छथिन किछु आर आ कहै छथिन किछु आर, एना हेतै। परिजन वचन मुगध समहासे, आ परिजन मने भेलै सगे सम्बन्धी, सगे सम्बन्धीके वचनके मुगधि, मुगध मने भेलै हँसिके, मुगधि मने प्रसन्नताके सङ्गे, समहासे प्रसन्न भावमे हँसय लागै छथिन गुरुजनके वचनके। जँ परिजन, गुरुजन नहि परिजन कोनो अवाच कहि देलनि, कोनो एहनो शब्द सम्बोधित कऽ देलनि हमरा लेल जे शब्द सुनलाके बाद क्रोधके भाव उत्पन्न होइ छै, दुःखके भाव उत्पन्न होइत अछि, मुदा नायिका राधा एहि पूर्वाभ्यासमे छथि, एहि मनोभावमे छथि जे हमर जे परिवारक लोक, सगे सम्बन्धी कोनो एहन बात हमरा कहियो देत, देता वा देती जे शब्द अप्रिय होइत अछि, जकर भाव तितगर आ मने करुण करुण भाव उत्पन्न करैत अछि, मुदा ओहो सुनिकऽ हम हँसि पड़ब। देखबै जे बहुत पैघ आदमीके इहो एकटा लक्षण होइ छै जे केहनो अहाँ उभर खाभर शब्दके प्रयोग करबै, पैघ मने धनसँ पैघ नहि, अट्टालिकासँ पैघ नहि, पैघ मने विचारसँ पैघ, व्यक्तित्वसँ पैघ, आदर्शसँ पैघ, सेवासँ पैघ, मर्यादासँ पैघ, ई भेलै पैघ। तऽ हुनका अगर किछु कहियो देबै अहाँ, अहाँ महाभारतके सबसँ पैघ जे नायक छथि कृष्णके देखियौ, महाभारतके जखन अहाँ देखबै तऽ देखियौ कृष्णके कतबो कोनो बात कहल जाइ छै ओकरा हँसिएके टालि देलखिन। ई बड़प्पन भेलै, तहन ने कृष्ण नायक भेलखिन। तखन ने यदा यदा ही धर्मस्य ग्लानि भवति भारत, कहबाक अभिप्राय जे परिजन वचन मुगध समहास, परिजनके सगे सम्बन्धीके वचन सुनिके आ मुग्ध भऽ के प्रसन्न भऽ के हँसिके टारि दी, एकरो अभ्यास करै छथिन गोविन्द दास प्रमाण। अन्तमे गोविन्द दास कहै छथिन जे हम एकर प्रमाण छी। कहबाक अभिप्राय जे एहि प्रस्तुत पद्यमे समीक्षा करै छी एहि प्रस्तुत पदमे मिलनक प्रति जे तीव्र भाव आ उत्कंठा होइत अछि, ओहि लेल जे प्रयास होइत अछि, अभिसरणक प्रयास, ओहि अभिसरणक पूर्वाभ्यास के ई कथा अछि। एहन कथा, एहन काव्य कथा, जाहि काव्य कथामे राधाके पूर्ण समर्पण, पूर्ण भक्ति, पूर्ण प्रेम, पूर्ण लगाव जे कृष्णक प्रति अछि, तकर साकार स्वरूप एहि पदमे प्रस्तुत भऽ गेल अछि। इएह एहि काव्यके वैशिष्ट्य अछि, इएह गोविन्द दासके काव्यके वैशिष्ट्य अछि। आ तेँ गोविन्द दास मैथिली साहित्यके शिरोमणि कविके रूपमे जे दू चारिटा कविके मानल जाइत छनि, प्रतिष्ठा प्राप्त केने छथि, ताहिमे गोविन्द दास सेहो एक छथि। आशा ने पूर्ण विश्वास अछि जे अहाँ लोकनिके बहुत नीक लागल हैत, कारण एक तऽ पद, ओहोमे रस, श्रृंगार, भक्ति और तकरा जाहि तरहे नारायण बाबू व्याख्या करैत छथिन ओ ओहि रसके और रसगर बना दैत छै। बहुत नीक लागल हैत, ई पूर्ण विश्वास अछि। एहिना अहाँ सब चैनल के संगे बनल रही और बेसी से बेसी चैनल के लाइक, शेयर, सब्सक्राइब करी, कारण ई मटेरियल छै और मटेरियल के बहुत कमी छै, खास कऽ यूपीएससी, बीपीएससी के जे तैयारी कऽ रहल छथि छात्र छात्रा लोकनि, अहीं लोकनिक डिमांड पर ई हमरा सभक प्रयास अइ और आशा नहि पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब एहिसँ लाभान्वित भऽ रहल हैब। बहुत बहुत धन्यवाद।